कहू तऽ केला छलै अहाँ सब झगड़ा करैत होइला? कथी कहू? कैला करै छलै झगड़ा? हम करै छी यौ। सुनू, झगड़ा कथी लए भेलै? हम ओकरासँ बस पुछलियै कि अहाँ कैला एतऽ ठाढ़ छियै, ओहि लागि ओ हमरासँ झगड़ा करै छलै। चुप, अहाँ से पुछली का? अहाँ कहू तऽ कथी भेलै? देखियौ बुल्ला, एहि लागी झगड़ा भेलै। हम ओहि लग जे ठड़ा भेल छलियै ने, तू पत्थर के केला ठड़ा भेल छी? हम कहलहुँ हम नहि ठड़ा भेल छी। तऽ तू भुल्ला के पटियाबै छी से सब हमरा कहै छलै गो। चुप चुप, केला तऽ बजै? देख। देखै छियै। बोलै छी तू। तू बेसी नहि बाज। देखियौ बुल्ला, समझा दियौ, देखियौ केना करै के। झगड़े करे लागे एली अहाँ पिछाड़ी पिछाड़ी। हम झगड़ा करै छी कि ओ हमरा से झगड़ा करै है? तू हमरा से झगड़ा कर छी? हम चुप, ज्यादा बोले लोल पकड़ छी। आय। तू चिर दबो कलम हाथ भगले। के। सुनू भुल्ला, हमर बात अहाँ सुनू। ई खराब लड़की, एकरा चक्कर में अहाँ नहीं आउ, बुझलियै? चुप, जब भी तब भी एनी टाइम पागल लेखा बजैत रहब। पढ़ जाइ छी कि कथी कर? एना में सुनती लोग सब तऽ कथी कहतै? दिमाग हबा कि निकन को? देखियो, आप पढ़ू नहीं जाएगी। है छोड़ू न, पढ़ू नहीं पढ़ू ओकरा से कोन मतलब है? उ ड्रामा कंपनी में जते के पढ़े के लागे। चलो अपना सब। आगे ठसकी दीदी, बुझाइ ट्यूशन के टाइम नहीं जेबी पढ़ा? नहीं, हट न, छोड़ न हमर रास्ता, जाइ छी हम घरे। आगे ठसकी दीदी, बड़ उदास चेहरा बुझाय है। भूला भैया भाव नहीं देलको? बेसी नहीं बोली छी तू। आ गया तोरा मजा आवे? हाँ, हट, हमर रास्ता छोड़। हमरा तऽ मजा अबै है। ई तऽ बढ़िया खबर है, जाइ छी बम बम काका के सुनेबै। यो लो। पहले लोग पानी दे कि चाहिए, कतौ से एले तो चाहिए दऽ दे। बढ़िया। ए, दिमाग नाम के चीज नहीं है। ई चाय वाला कप में पानी के दे? जा, ई पैरो के चलि गेलै। भगल छुट्टी, छुट्टी भगल बहन। नहि छलै ट्यूशन में पढ़ाइ? आइ नहि छलै, छुट्टी भऽ गेलै। छुट्टी भऽ गेलै? हाँ। सर के बाबू नहीं तो मरि गेलै? नहीं भैया, मरलै नहि, कहलकै आइ छुट्टी है, कोनो काम छलै सर के जरूरी। तऽ ट्यूशन में गेल छली कि नहि? गेलियै नहि तऽ छुट्टी सर ओते कहलकै, आरो विद्यार्थी सब छलै ने। ए, ओते कहलकै? नहि तऽ आन दिन कान दिन मैसेजो कर दै छल ग्रुप में ट्यूशन वाला। सर को ओते टाइम नहीं मिललै। नहि होते, कोनो इमरजेंसी काम होते ए सीआईडी में पता होबे आ। नहि, ओकरा पुछलियै। जब कहि देलकै हमर बहन के आइ ट्यूशन छुट्टी छलै तऽ छुट्टी छलै। हाँ, छुट्टी छलै, बुझि गेलियै। जाउ ने तऽ जाउ, राखू कॉपी सब, जाउ। रखते के लिए आप घर में, घरे में कनी देर पढ़ि लेतौ। तब छुट्टी होतै, एक दिन कामो नहि करतै घर के? एक घंटा, एक घंटा 1.5 घंटा ट्यूशन पढ़े ने तऽ एक घंटा 1.5 घंटा ओ पढ़बे करतै, बुझलियै? काम करतै से जरूर नहीं, काम करे ले अहाँ छी। तू बहन पढ़बे जो। भैया, चाय हमरो लागि मंगवा दे रूम में। अभी देखी ने जे चाय वाला कप में हमरा पानी दे ले आइले। ले ले सुधी। तते दिमाग दिमाग है। तऽ ओतने हबे। तऽ अहाँके भैया पियै ओतने तऽ हम देखा दी, ओतने देलियै। एना करू, एहि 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 कपो में अधे है, बुझलियै? आब एतने टा के अहू से आधा वाला कप में हमरा पानी दे, बुझलियै? जैसे मुँहे मुँहे आबे तऽ तऽ एक रति चाय पियै से पहिले कनिये तऽ पानि पियै छी, ताहि खातिर देली हम अहाँके। आइए कतौ सुनने छी कि कन के पानि पिए लोग भरि छाक के पानी पिए कि कन के पिए? जा, केना ठाढ़ छै? चलो, चाय बनाबू ना। कप बाते में सुनै पानी खाली दे। खा। जो जो बहन पर का बेसिए कनी दिमाग लगबऽ लगे कि ओना हमहूँ पानी पियै छियै एतने चाय पियै छियै। कथी ताकै छै निमा? मौसम रहले देखित बहुत मस्त। ए, अहाँके मौसम देखते देखते तऽ फुर्सत होबे ने करैया। कथी भेल अहाँके? फेर बुझाइए पितायल छी, कोनो टेंशन हो गेल की? टेंशन नहीं, महा टेंशन भऽ गेलै। एक दिन ने ठसकी के हम झट्टा पर के खिचकारब, आनी मानी फेंके हमरा पर। बाप रे बाप, पिताओ न कनिको न पिताओ। देखियौ, पित आदमी के कहीं न कहीं ठोकर खिया दी। ठसकी के जा हम मारबै, भूला के नजर में एके मिनट में गिर जाए। अहाँ पढ़ुआ विद्यार्थी सब एते जल्दी न घूमै छै, ताहि लेल कनिका बर्दाश्त करैके सीखू। आ काम पूरा हो गेलै तऽ केकरो छोड़बै हम? कते हम बर्दाश्त करू? जतऽ ततऽ देखै के, ततऽ ततऽ गाड़ि पढ़ै के, तऽ हम कथी ओकरा छोड़ि देबो ओने? जोग सौतीन, तू एहि लुच्चा लफंगा जरे अबै छै बतियाए। तू कनिका घरे तऽ चल, तब तोरा बतेबो। एगो बात सुन, अहाँ जे पिता जेबै, ठसके के मारि देबै, कहीं एना में भुल्ला जे अहाँ से न पटल अपने दुनू गोरा एक हो सकै छी कहियो तब। ताहि लेल एहन संस्कारी व्यवहारी बनू जे भुल्ला न चाहते हुए अहाँ से प्रेम कऽ बैठे। ठीके है, हम ओहने बनबै। हम जते करि रहल छी ने तऽ हम अहाँके लागी। हमरा लागी कि अपने दुनू गोरा लागी कऽ रहल छी? आ कहली ग, कहू। भुल्ला के कोनो हमरा से प्यार भऽ गेलै आ कहते शादी करे के लागी तऽ कथी करबै? तब के तब देखल जतै। अहाँके जे काम देले छी ने से मात्र बढ़िआँ से करू, बाकी सब अपना से हम सम्हारि लेबै। होतै? ठीक है। और कोई बात मन में तो कहू, सीधे अबै छी टेंशने में रहै छी, खाले न हँसी छी न बजै छी कभियो। कामे हम सब देने छी तऽ टेंशन में नहीं रहू। चलू तऽ घुमाबे ला ल चलू तऽ। ठीक, पकड़ू हाथ, चलू आइ घुमाइए दै छी अहाँके। ए भोला। हाँ भैया। तोरा से एकटा बात छल पूछऽ के रौ। बात कहे ना, कथी कहै छा? चलियो, आइ तोरा सबके ट्यूशन पढ़ाइ छलौ कि नहि? नहीं, छुट्टी छलै आइ। छलौ? हाँ। नहीं हो, ई झूठ बजै है। छलै या पढ़ाइ? छलै या पढ़ाइ? झूठ के ला बजै छी रे। की बात है कह? देखो भैया, तू बेसी पिता नहीं, हम तोरा हम सब बात कहै छियौ, लेकिन एहि चुगली के पहिने से भगाब। तू कतऽ से पुगि जाइ छै चट्टाही? कोई बात करैत रहे है दू आदमी तऽ केला पुगि जाइ छै? हो, हम नहीं रहितिया तऽ ई कहिता, ई तऽ झूठ बाजि देतै का। तऽ झूठ बाजि देतै ने, लेकिन आब नहि झूठ बाजू, जो निकल निकल। हम कहि देलियै, आब जाइ छी। आब तू हमरा कह की बात है? हम और तऽ ट्यूशन पढ़ऽ गेल छलियै, लेकिन ओकरा हम ट्यूशन पर नहीं देखलियै, तऽ हम ताहि दुआरे कहलियौ कि आइ छुट्टी छलियै। मतलब छुट्टी नहीं छलै, तू मतलब कि ठसकी के बचाबऽ के प्रयास कर रहे छी। हाँ। नहीं देखलियै तऽ बोलू हम जब बुझबै कि पढ़ऽ नहीं गेल छलै तऽ तू बुझै छी कि बात कहबै, तऽ ताहि दुआरे तू बच बचा लिए ने। हाँ, से लेकिन आइ वो तऽ ओ घरे झूठ बजै है के आइ ले तू झूठ बजै के हमरा लग कोशिश केलक। उ कहै छलै ठसकी से बोलू सर आइ छुट्टी कऽ देने है के, केला से बात करल के? तऽ से बात तऽ ओकरे से जाके पूछबो है। नहीं और कोनो बात नहीं है? नहीं है। आ कोनो बात मालूम हो तो कह, छुबो नहीं छड़ा। नहीं, कोनो बात नहीं है। पढ़ाई लिखाई पर ध्यान दै छी कि नहीं? हाँ, एकदम एकदम पढ़ाई लिखाई पर ध्यान दै छी। ठीक है, जो जो से बात हम ठसकी से पूछे लेबी, ई झूठ हमरा से केला बजल का तोरे तो हम खोजै आयल छली। आब हम जाइ छी एकरा सब पूछ। कतौ कतौ चलि अबियै सौतिन के नहि, हम जेहन सोचै छलियै शक होइ छलै हमरा, से सही बात है। हम कहै छलियै, देखली ओहि छौड़ाके बम बम के तभिए हमरा शक भऽ गेल कि जरूर ई सौतिन के कोनो चक्कर है, तब तो छौड़ा एना कऽ के तकै है, नहीं तऽ एहिसँ पहिले का है सौतिन ओनी कतऽ सुरसुराइले जाइ छी? ओन्नी कतऽ जेबै, घर में जाइ छलियै। घर में जाइ छी तऽ ओ तऽ हमहूँ देख रहल छी, लेकिन एतऽ धरफड़ायल कतऽ से अयली? कतऽ से एबै, गाछी देखन से घुरि गेलियै। देखू, सलाह हमहूँ सब पूछै छी, कतऽ गेल छली से सही सही बताउ। ये भौजी, कतौ नहि गेल छलियै, कहै नहि छी कि घूमे लए गेल छलियै गाछी दिखन। खाली कहै छी गाछी में गेल छलियै, गाछी में, तऽ गाछी में तोर साँइ छलौ? सही सही बताउ, के छलौ, के छलै ओ? के उ ए भौजी, ककरा दिया अहाँ कहै छियै? हमरा कुछो पता नहि है। गेदैया गेदैया गे, कते सतवर्ती बनै है अहाँ नहि जानै छियै? एक नंबर के तऽ खेलहार छियै, तेना बुझाइ कि हम चिन्हबे नहि करै छी। कहि दै छी, सही सही बताउ, उपछारा के छलै? ये ओ नकेला बजै छी, हम कोनो छोरा के नहि चिन्है छियै। नहि चिन्है छी तू? तऽ चश्मा वाला के छलै से तू ठाढ़ भऽ कऽ बतियाइ छलियै? ए ओ चश्मा वाला? हाँ, उहे चश्मा वाला। ओ बम बम छलै, आबै नहि छलै गाछी दिखन से घुरि के, तू हर टोक देलकै तऽ नानी गाम से कहिए से हमहूँ चिन्हलियै ओकरा, बम बमे छलै से, लेकिन तोरा मुँह से हम सुनऽ चाहै छलहुँ। अखन तऽ तू कते खेलहार बनी छली गे, बोल हम नहि चिन्है छली कोन छौरा? आ ये कहाँ कहै छी भेट गेल छल, तऽ हमरा जे भेट गेल छल सामान बात करै छियै। तऽ भेट नहि गेल छली अहाँ? कथी ओकरा से अहाँ पूछै छलै, एना एना करि कऽ पूछै छल अहाँके? हम तऽ अहाँके देखलियै सटि कऽ बतियाइ। ये कत झूठ बजै छियै अहाँ, अपनो ननद के फंसबै छियै। कत हाथ गोड़ हमर पकड़ै छल से बात बजै छियै? ए एहिके मतलब हम तोरा फंसबै छियौ, तू नहि छै ओहन, तू सतवर्ती छै, हम तोरा जानि बुझि कऽ बम बम जरा फंसबै छियौ ने। अहाँ तऽ हमरा पर लगले रहै छियै एनी टाइम, तऽ केना ने बुझू कि अहाँ हमरा फंसबै छियै? ए एहिके मतलब अहाँके बम बम जरा कोनो बात उत नहि है, कोनो चीज है कि नहीं से कहू। ये भौजी, हम झूठ उठ नहीं बजै छी, बम बम से हमरा कोनो कुछ नहीं है। अभियो हम अहाँके कहि रहल छी, जे सही होवे से बताउ। अहाँ मुँहे मुँहे केना हमरा बजै छियै? कथी हम अहाँके झूठा आरोप लगबै छियै? जाले कोनो बात है नहि ताले अहाँ ओते बात के बनेलियै कैला? कैला बजलियै या ये भौजी अहाँ नहि झूठे के हमरा पर शक करते छियै आ रहि गेलै ओ छोड़ा वाला बात तो ओहि छोड़ा से हमरा कोनो लेना देना नहीं आ हम तऽ जाइ छलियै तऽ ओ टोकि देलकै अहाँ कहै छी कि भेट गेल छलियै भेट गेल छलियै हम भेट उट नहि गेल छलियै ओकरा से देखियौ भौजी हम गेल छलियै गाछी दिखन घूमे लागे आ ओनी से एली तऽ टोकि देलकै तऽ अहाँके लगै छै कथी कि बाते बनबै है इहो सब बेरा तऽ कोइ ककरो टोकि दै है नहि तऽ ओ बात यादे रखतै कोइ अच्छा ठीक है नहीं कोनो बात हवे ना अहाँ एतने पर रहू भऽ गेली आब अहाँ कहि देली नहि नहि कोनो तऽ नहि कोनो बात लेकिन छुपायब नहि से अहीं जानब बादमे अहीँके पछताए पड़त हमरा नहि भौजी नहि किछु छुपेबै काम अपन करू हँ तऽ नहि कुछो है तऽ करैत रहब ने अपने भोगब ए रुको ने उदास बुझाइ छै कथी भेल बोलू ने हम कैला उदास रहब कनित कनित गरा बाजि गेल बुझाइए अहाँके कथी भेल अहाँके ए पढ़े न गेल जोरे तै लागी टेंशनमे छी अहाँ ने नहि चिंता करू अहाँ एते दिन से बुझैत रहलियै भुला के हम पढ़ुआ लेकिन ओ साला तऽ है भरुआ सुनै छियै नहि कि छौड़ी आयल है एगो ओकरा जोरे कन्हा पर हाथ धऽ के घूमै छै आइसक्रीम खाइ जाइ छै कहू तऽ केना रहै छी अहाँ ओकरा चक्करमे एगो बात हमरा कहू तऽ केना छी अहाँ ओकरा चक्करमे छोड़ि ने दू निकलू ने ओकरा चक्करमे से आइयो हम ओकरा चक्करमे कहाँ छियै ओ तऽ हमर दोस्त है ना एगो बात कहू तऽ ओहि करेक्टर लेस आदमीके जे दोस्त बनबै छी अहाँ हमरा न दोस्त बना सकै छी अहाँ एक मौका हमरा न दे सकै छी दोस्तीके सोचू बढ़िआँ से सोचू हे आब ओ पहिलका बम बम न रहि गेलै एते प्रेम करै छी हम अहाँसँ आ एते संजोगिके राखब अहाँके ने कहियो हम दुख तकलीफ न होइ देब देखो हम भोला से कहियो प्रेम नहीं केलिए बुझलिए ना अहाँ जे बोल रहल छी कि ओकरा से प्यार करे है तो ओकरा से हम कहियो प्यारे नहीं केलिए वो हमर दोस्त है बस और हम अहाँ से प्यार करब ई कहियो भऽ नहीं सके बुझली ना जा प्यार दिया न कहै छी हमरा लिए दोस्ती खाले कहलू हमरा दोस्ती ठीक है एहिके बारे में हम सोचबै तऽ कहब कोरी बाबन मुँह कहाँ के कहाँ तो हम एकरा से दोस्ती करिए बक जा और बात रहे भुल्ला के तो भुल्ला हमर दोस्त छलै आ रहते आ उ छौड़ी है ना उ छौड़ी के चंगुल में से तो हम निकालबे भुल्ला के कथी करै छियै ए हाँ खसकी तऽ सहीमे झूठ बाजल बे अपना सब लए। कोन बात ट्यूशन वाला बात ट्यूशन वाला बात हाँ है कतऽ उ? है कतऽ गेल के कतऽ नीचे में छै नीचा में हम नहीं देखलिए ओकरा होतै कहूँ बाथरूम उथरूम कतौ गेल या नीचा में होतै कल पर ओ ट्यूशन पढ़ाइ छलै आइ आ पढ़ाइ छलै हाँ भुल्ला से हम पुछलिए भुल्ला हमरा कहलक लेकिन ओ कैला झूठ बजलिए से बात ओकरा से पूछऽ पड़तै ने ये ई सब पूजा मिस्टेक से खा गेलै ये ई कोनो न कोनो बात छुपबै बुझलियै झूठ कैला बजलही ट्यूशन नहीं छलै आइ पढ़ाइ आँय नहि छलियै ट्यूशन छलै कि नहि छलै हम बोला से पुछलियै या तऽ कहे हम ओकरा देखबे नहि केलियै ट्यूशन पर तू झूठ केला बजलही से सर कहल गया छुट्टी है बोल गया आ देख फेर से कोनो झूठ नहीं बजिया भैया जे बात है से सच सच कही है सौतीन नहि बजाई हाँ तब कहैत रहै छौ तऽ जे बात है सही सही कहियौ जे बात है सही है से भैया कहबो तू विश्वास कर चाहे नहीं हाँ तो कर बोल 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 भैया ओ भुल्ला हमरा बात कहि देने छलै ने ओहि लागी हम नहि केलियै ट्यूशन ओ एगो नयकी छौरी आयल है ओकर दोस्त बनल है पहिले तऽ हम ओकर दोस्त छलियै ने तऽ कैला ओकरा चलते हमरा बात कहलक हँ। तो ओहि तू घुरि गेली है सौतीन प्यार भऽ गेलै भुला से आइ डाँटि देलको तऽ आनि लगल प्यार के बात नहीं भौजी वो हमर दोस्त छलै सबसे पहिले हाँ गई गई वही बात ले लोग पढ़ाई छोड़ते हैं लेकिन दिमाग नहीं हो जब जे पढ़ै छै तऽ दिमाग भसियाल जाए हो आँय दोस्त पहले की पढ़ाई दोस्त पहले की पढ़ाई पढ़ाई तब तू भोला बाते कहि देलको तो ओकर बात के तू ओते सीरियस के ले लै छी दिमाग नहीं जा आँय ए ओकर बात के तू ओते सीरियस केला लै छी? सीरियस नहीं लै छियै, आइ काल्हि के छोरी के लागि हमरा बात कहि देला। हाँ तो जब तोरा दोस्त भऽ के बात कहि देलको तो ओकरा से बात के माइन नहीं कर। उ जब दोस्ती नहीं रखते तो नहीं होता। हाँ, नहीं राखो ओहन से दोस्ती। तो ठीक नहीं, नहीं, है। नहीं, एक बात कर, तोरा दोस्ती पहले की पढ़ाई, उ बात आए हमरा क्लियर कर दे। हमरा पढ़ाई है इम्पोर्टेंट सब दिन से। तो तू गलती के लिए कि नहीं के लिए? के लिए। आ दोस्ती है ना सौतीन तो चल दो दोस्त ला। आइ दिन के बाद हम, आइ दिन के बाद हम नहीं ओकर बात मानबे, कुछो गलती तो पढ़ाई नहीं छोड़बे। पढ़ाई पढ़ाई छोड़ के तब तोरा समझ में अबे वैसे हम गलती करै छियै। आँय गलती भऽ गेल भैया, छोड़बे। तब कहैत रहै छी बियाह शादी करा दियौ पठा दियौ, सब दुइये दिन में एकर कोनो न कोनो घटना रहबे करे। ठीक है, ठीक है। मन जरा दे। जो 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 किचन में देखी कोनो काम करे के कर के जो। पागल तब ओते नेप ढरे छलिया ने फी ने तो कोनो बात होय चर्ची नेप ढारल। नेप ओकरा बात के लगा नहीं ढारा लगले, हम बात कहलिए अखनी तैला उकाना लगले। ये हम ओते बात नहीं बुझै छी, हम कथी कहै छी से बुझै छियै? कथी? लड़का खोज के चुपचाप बियाह शादी कर दियो, अपने घर में उ पढ़तै। तो ये करती नहीं सोचै ई दोसे दोस्त के चक्कर में ना कोनो घटना कर लेत ना तब कह कसम हमर याद रखने है, कसम हमर याद रखने। ठीक है तो की विचार सामने में करा दी बियाह? सावन में क्या कहिया लड़का खोजियो ना, छका टेका पड़ जेतै तो बुझते ना जे हमर बियाह होतै। ठीक है, अहाँ के मन है ना तो टोलो पड़ोस में कहै छियै दू चारि गोरा के, आ दोकानो आर पर औते कि कि तेकरो सब। आइ कहब काल्हि कहब आ लगन बीत जेतै तब कहब। दिमाग खराब कर। जा भोला भैया से गिरते छले बैठल ह। हां आ टेंशन में बुझाइ छौ। नहीं उहे कनी बड़ा भारी भारी क्वेश्चन the देने है ने, वही दार सोची छलिए। आ कहलिए ठसकी के बारे में सुनबो ना कुछो खबर? ठसकी के बारे में कथी सुनबै, उ त पागल है, बड़का पागल है। एक रति डांट की देलिए घुर के घरे चलि गेलिए, लेकिन उ पढ़ नहीं गेलिए। पढ़ नहीं गेलिए? आइ हम कोला डांट देला से पढ़ नहीं गेलै? जे ओहि टोल के लड़की नहीं हौ जे हमरा जोरे पढ़ जाय हौ, तकरा जोरे झगड़ा करै छलिए, ताहि दुआरे हम डांटि देलिए, ताहि दुआरे नहीं गेलिए ट्यूशन। आइ हो तू ओकरा डांटि देलहक? आइ हो केना छ त उ तोहर दोस्त छ ने, आ ओकरा चलते तू ओकरा ठसकी के डांटि देलह? उ दुनू जे झगड़ा करै छलिए त तोहर मन की झगड़ा कर देती हम? तोरा बढ़िया बात बुझाइ हौ? आइ हो तो तू ठसकी के केला डांटि देलह? तू छोड़ के डांटि देतह नै? केहनो छ नै त तोहर पहिलका साथी छ, जते तोहर उ होटल के जे छोरी छ तते ख्याल नहीं राखे छ तते ठसकी तोहर ख्याल राखे छ। ई ख्याल करे वाला नहीं करे वाला उ बात सब तू छोड़। हनु हमरा पढ़ाई पर से ध्यान हट जाए तो तू कहबै भैया पढ़बे नहीं करी है, ताहि दुआरे कहै छियौ हम उ काम सब चीज छोड़ि दे ने, नहीं हमरा दिमाग खराब कर, जो तू अपन काम करबो जो। हाँ तो ला जाइ छियौ, आइ दिन से तू ठसकी दीदी के नहीं डांटिह। नहीं डांटबी जो ना, हम कहूँ बुझी नहीं छी से ओकरा से जेलस करी है, ताहि दुआरे झगड़ा करी छलियै। करू